की हाल चाल यो मीता सब। आइ हम फेर से पहुंच गेल छी अररिया संग्राम में। देख सकै छियै ई जे नदी छै, एहि नदी के नाम छै सुगरबे नदी। आ एहि नदी के जे डेकोरेशन कयल जा रहल छै से कतेक नीक छै, वएह देखाबऽ लेल आइ हम आयल छी। देखियौ नदी के दुनू किनारा के जोड़ऽ के लेल एकटा पुल बनायल गेल छै। संगे बता दी जे एहि नदी के जे सजावट कयल जा रहल अछि, ई सजावट अहाँ सबके केहन लागल ओ अहाँ सब कमेंट करब। हम अहाँ के आगा आगा देखबै छी जे ई नदी के दुनू किनारा के कोन तरह से सजाओल जा रहल छै। देख सकै छियै दूर दराज से जे छै पत्थर लायल गेलैए, किनारा के नीक जकाँ लाल पत्थर से सजायल जा रहल छै। आ सजेला के बाद कतेक खूबसूरत हेतै से अपने सब देखब। जरूर आयब एहिठाम आ देखब जे ई नदी के सौंदर्य जे छै से कतेक बढ़ि गेलैए। देखियौ दुनू तरफ से जे लाल पत्थर से किनारा के सजायल गेलैए से कतेक नीक लागि रहल छै। एखन काम चलिए रहल छै, पूरा काम कंप्लीट नहि भेलैए। जहन ई नदी के सौंदर्यीकरण के कार्य कंप्लीट हो जेतै तब कतेक खूबसूरत लगतै। मिथिला हाट घूमऽ लेल आयब तऽ जरूर एहिठाम आबि जायब। मिथिला हाट के जस्ट सटल ई नदी छै आ वही नदी के जे छै से सौंदर्यीकरण कयल जा रहल छै।